तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है तुमसे कते दिन बाद मिलना- भेटली ना भेटलियै तऽ देरे से भेटलियै लेकिन दुरुस्त फूलो ई सार लफंगा भैया बियाह शादी के बात कर जहिया अहाँके भैया आगे फूलो आय तू ये कथी करै छी भेटा भेटा आयल छलै एहि सार लफुआ से हमर बॉयफ्रेंड है बॉयफ्रेंड ही हाँ। चल चुपचाप घरे ओना नहीं कर हम बहुते प्रेम करै छी एकरा से हमहूँ बहुते प्रेम करै छी मारब सार एक झापर में कनपट्टा लाल कर देबखिन खिनते हम प्रेम करै छै के अलग नहीं करू भैया गोर लगै छी अहाँके ए, छोड़ दे एकरा, छोड़ चल चुपचाप घरे सुनू ना भैया चल ना ए सार भगला भाग चल भैया ओना नहीं भैया भैया चुपचाप चल ना तू घरे भाग चल। एकटा गप जे है से सुन ले कान खोल के आइ के बाद जे हमरा बहिन सन आँखि उठा उठा के तक ले तऽ सार हम चक्कू लगा आँखि निकालि लेबू बुझि गेलही तोरा काटि के राखि देबू चल चुपचाप घरे चल फूलो गे फूलो कते दिन के बाद मिलल छलियै जो कतबो बाप बाप करबे ने तैयो फूलो जतौ हमरे साथ अखनी लऽ गेलै हँ ओ अपने मिलऽ ला औतै नहि तऽ फोनसँ जाइ छी घरे जाकऽ बात करब फूलो बगैर नहि जीबै चल घर से आइ के बाद जे घर से निकलले तऽ सोहे काटि देबो कुटी कुटी चल भैया हाँ भैया रह चुपचाप घर में बोला ना भैया बोला ना के छूटल की भेला ठुनकै छ कैला देखी त एते बढ़िया हंसमुख में कैला ना है तो बात नहीं बुझबी भाई कथी भेल गा फूलो के हमरा बतिया देख लेलकै ओकर भैया ओकरो लगेले हमरो मारलक आ तखनी से फोन करै छियै फूलो में नहीं लगै ओहि के टेंशन होइए जे कहूँ ए। हाथ से देहात नहीं भऽ जाए तू टेंशन नहीं ला हम अखिनते जाइ छी अखिनते हम ओइ सब बात करेबे हाँ तऽ कथी ठीक है जो झूठो के ठुनकैत रहै छ बचि कऽ जे ओकर भाई रे भैया नहीं ए, बचि कऽ कथी हमरा ओ खून कऽ देतै भाई तो ही छै एगो दिमाग वाला कोनो जे है से अपन फार्मूला निकाला हमरा फूलो से बात करा तू टेंशन के ले चाही कन्ना करबा तऽ हम नहीं जेबो बात करा ले हाँ फ्रेश रह हे बजरंगबली हे भगवान कहुना हमर भाई के काम बन जाए हमरा सब बात भऽ जाए एक बाजी ए, तऽ लागल बुझाइ है एगो दरवाजा तऽ खुलले है अरे सर कथी में फंस गेले हैं ए सार पैर कतऽ फसलो तोरा बाबला हाथ करियो फसलो उधर साला चोरबा रुक ना ए, तोरा कथी कर छली रे अच्छा प्रैक्टिस करै छलियै चढ़क प्रैक्टिस करते हमरे घर में आबि कऽ आँय हैं? तोरा हम चिन्है नहि छियौ ताली में पुरका तोरा ताली में तोरा अपना घर में नहि कर लेबो हँ आँय बजुआ तोरा भेजल खुआ नहि। जासूसी करबे तू हमरा लगे नहीं बजल तालीम करबे सार एकरा हमरे घर देखल तालीम कर ले सार जन्ने जासूसी हम निकाल देबो चिन्हन छौ हम सर चोर चहार कहाँ के दुनू भाई सारे करें के चोरी कोनो नहीं लोग लगते तो सब नीक समस्या लगे ए, सिंह सब सुनू ना बिजली हाँ ले हेलो केना छी रे की कहियो बड़ा टेंशन हमरा भऽ रहल है कथी भेलो ये फूलो के भाई नहीं बात कर दे ये मोबाइल छीन अखनी लेने तक तोर छेबे कलू दुन टाका की कहियो कते दिन के बाद छलिए भेंट भेल कहलिए जे चल कंटिन्यू जाय दै छी तऽ बियाहो शादी नहि केलिए अरे ओकर भाई विलेन बन के रुकल है घर में गेट लगा देने है हमर भाई गेल छलै बात करबला ओकरा मारि पीट के भगा देलकै एतबी टा बात ल तोरा टेंशन होय हँ हमरा कोनो बात करा न तू अच्छा ठीक छै रुक कहै चल हेतै हाँ जो हम जाइ छी फूलोला आ हम बात करब जो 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 है बहुत खुशी है वो जो ले तऽ ले जाइ छी फोन करिया रे नंबर वएह छौ हमर पुरन के तू पहुँच के हमरा मिस कॉल करिए जहिया से ये छोरा से बात कर लगे कतौ जाय के हमरा ऐसे मौका नहीं मिले फूलो ए कतऽ कहाँ छौ भैया प्रणाम केना छौ बड़ बढ़िया छी कतऽ छौ फूलो फूलो कतौ हेतै से तोरा कोन मतलब हौ हे भैया की बात कर छौ संगे दुनू गोटे एके क्लास में पढ़ना छियै साथी छियै तऽ भेंट घाट नहि कर सकै छियै अते दिन पर से हम काठमांडू से एलियै भेटे लए फूलो का तू नहि भेट दै छह देखी संगे पढ़ै लिखै छलै ग आ बेसी दिन पहले अगर भेंट करे ला तो ठीक है, तू भेंट कर सके छे। हाँ। लेकिन 5 मिनट के टाइम मिलो, 5 मिनट से छठवा मिनट नहीं होके चाहिए। बात कर ली है आ सीधे चल कनी जा। चौक दिशा जते सामान सब किने ला, तै खातिर एलियै फूलो के संग कर। कतबो तू कहबे तो हम बात नहीं मानबो। 5 मिनट से 6 मिनट बात नहीं कर देबो। जो जे बात करे से कर लिहे। होतै। आ जल्दी निकल जी है। कोई बात। जहिया से हम देखलिए अपना नजर से, तहिया से तो हमरा केकरो पर विश्वासे नहीं है। घर में रहते तो घर में रहते, कतौ बाहर नहीं जा सके। चल काका, देख, ठीक भऽ गेला ना? हाँ, पूरा भीड़ हो गेलै। तोरा जकाँ दुनिया में आदमी कोई नहीं भेटे वाला। तू सच्चा दिल के आदमी छे। हाँ काका, सब बुझै छियै। देख, हम अपना बेटी के लागी लड़का तकै छियै। मगर तोरा सन के लड़किए नहीं भेटे, अब हम की करिए? कथी कहै छै हमरा? हमरा बेटी से तू ही शादी कर। हे, हम हमरा में तू कथी देखला एहन? नहीं, तू सच्चा दिल के आदमी छी ने। बूढ़ के तू ओते ख्याल लगे छी। अगर जे तू हमरा बेटी से बियाह कर लेबी तऽ कते ख्याल लगबी तऽ पते नहीं। इहे तो हम चाहै छलियै। की चाहू हम प्रदेश सरकार के मिलबा, हमरा तऽ केंद्र सरकार हाथ में चलि आयल है। अभी के अभी चल, तोरा अभी ते हम बियाह करा देबो। सुना, आब तू एते कहै छा तऽ चल, हमहूँ तैयार चल। छी, करा दिहा। टेंशन केना छै फूलो? ठीक छियौ। ये फोनो नहि करै छी, केहन बदलि गेली तू? अचानके बदलि गेली गई। पढ़ै लिखै छी ने, ताहि दुआरे टाइम नहि भेटै है। एहे बिजली बुआ। गोर लागै छै भाभी। खुश रहू, खुश रहू। केना छै भाभी? ठीक छी। ठीक है, अहाँ से बातचीत करू, बुझलियै? हम गहुम लाबने छी ऊपर में, हम जाइ छी अथी करै लए। एने सुनू, कतहु जायब नहि बाहर। कतऽ जेबै? कतऽ नहि जेबै। नहि तऽ भैया के बीत बुझै छियै ने, अहूँके बात कहत, हमरो बात कहत। हमरा तऽ घरसँ निकलो मुश्किल है। कथी कहै छियै, बड टेंशन में छियौ हम। वहे टेंशन हम सॉल्व करे लेल छी तोरा से, बुझली? हम ना लडुआ से भेटली अभी। हाँ। कथी कहलकौ? कही ना। हम सुन, कथी कहलकै ने, बुझली? फेर भाभी चलि न, कोइ नहि न ह। ऊपर गेलो। तोहर भैया तऽ आबैयो न दै छलो, कोना कोना के लिए बहाना लगा लगा कऽ। हमरा बंद कऽ देने छलै घरमे। हम सुन न, कहलियै लडुआ से बात कऽ ले। कहलकै ओतऽ फूलो लग पहुँचियै ने तऽ हमरा बात करा दिहऽ। कोनो गेलै नंबर। हमर मोबाइलो छीन लेलकै। हेलो, हँ, केना छियै? हाँ, आब फूलो, केना छी अहाँ? ठीक छी ने? की कहू, भेटऽके लेल बहुते मन करैए, लेकिन बहुत बड़का समय नहि साथ दऽ रहल है हमरा। अये भैया, हमरा निकलो ही नहीं दे है, केना के भेटिए अहाँ से? ठीक है, कोनो बात नहि। भेंट नहि कऽ सकै छी, लेकिन बात कऽ लेली ने तऽ हमरा जानमे जान चलि आयल। जल्दी करू ने, जल्दी काट। चलो, राखै छी, बाद में बात कर लो भाई। तोहर भैया 5 मिनट के टाइम देने छलै, बुझली? अखन तऽ बात करा देलौ, हेतौ तऽ साँझो खुन एबो, हेतौ? अरे, हम जाइ छी। हाँ, साँझो में अभी है, दोपहरो अभी है आ राइतो में अभी है। तोरा 5 मिनट के टाइम दे छलियो, आब तोरा हम 10 मिनट के टाइम देबो। जेकर बाप रहते कमीना, ओकर धिया पुता केहन रहते गे? तू हमरा कथी कहि के आयल छलियै अंगना में? हैं गए कहि लुठिया, तू कतऽ गेले? कथी भेलै? कथी हो गेलै ये? फूलो नहि गेलै कतौ ये। नहि कतौ गेलै, लेकिन उ छौड़ी जे आयल छलै से बात करबै छलै फोन से। आय, अहाँके हमरा जे संग करती नहि होइया, कहने छली कि अहाँ कि नहि, हमरा नहि बुझल छल कि बात करे दे। भागि गेलै, नहि तऽ ओकरा तऽ हम ओकरा पहिले कहितियै, बाद में तोरा कहितियौ। हम छत पे गेल छली गहूँम पसारै लए। गहूम पसारै छै, सबटा नटंकी तोहरे में से तू, हम बुझै छियौ। आइ के बाद जे अगर दोबारा शिकायत भेलौ तऽ बुझि लही हम कोन मर्द छियै। जिंदा नहि हम रह देबौ। क्या निकल ये चल चल, हमरा एते सुनऽ पड़े। चल घर चल, घर चल, घरे में बंद रह, चल चल चल। तंग छी हम, बाप से अलगे, बहिन से अलगे, घर वाल से अलगे। कथी कथी करू हम असगरे? सुनो न, हम तोरा बेटी से बियाह नहि करब। ए, करऽ पड़तौ तोरा तऽ, करऽ पड़तौ। बियाह, बियाह करऽ पड़तै? उठ। नहि करब बियाह। उठ ना, मेजबान के बैठे दे, बैठू। हे, केहन तू काम कर छौ? कोन मेहमान? ये ई होय वाला मेजबान। ओ बाबू हो, एकरा चिन्है छ? तू चुप, हम जे फैसला करबै घर में से हेतै। तू जे फैसला करबह सएह होतै। हाँ। लेकिन एहि कुत्ता के कह हमरा सामने से हटि जाय। ए, कुत्ता के कहै छी? एकरा कहै छियै। एकरा जकाँ कतऽ भेटतौ? तू नहि चिन्है छ बाबू, कहै छ, अखुन तो कहै छ, तू हमरा पर भरोसा कर। चुप, फूलो के बजा, अखनी के अखनी बियाह करेबै हम। हे। सनैक गेलक, तोरा दिमाग नहि काम करे है यार। हमरा दिमाग काज करे, अभी तक बियाह के के घरे पठेबै। जिद करे हे काका तऽ कहिए लै छियै। तू चिंता नहीं कर, हम तोरा अभी तक बियाह करवा देबा तऽ करवा ओ सुन न, भगाबऽ न एकरा, हम एकरा देखऽ तक नहि चाहै छी। सर, तोरा बलि भगा दू, मज एकरा नहीं भगेब। जो फूलो के बजा के लगे, जो लगे। एना जे करबऽ कि ने तोरो हम घर में नहीं टपा देबा आबो यार हमरे घर आ तू हमरा नहीं टपा देबी काका आब केना होतै ए हेते सब समस्या के दूर हैं गेट खोल ना कोनो जुक्ति लगाउ ना जुगती कोन लगबिए तार हमर बेटा पिता गेलै तऽ बियाह केना होतै तऽ यार एना करू ना हाँ अखनी आधा आओ हाँ। आ काल्हि भोरे भोरे आओ हाँ। हम बियाह करा देब भोरे में भला है जा। बुरा है जाइ छी हम। जैसा भी है मेरा ससुर मेरा देवता है जाओ ना काल्हि भोरे आब काल्हि खुमा हम पाग ताग लगा के आयब आँय? होते जा ओ बा ओ भरो राति ससुर के मच्छर कटल के ससुर जी ससुर जी उठू ना बियाह कराओ ना फूलो के बजाओ ना तबे के छै भोरे हम छी अच्छा इंसान हीरा आदमी ससुर के छै काल्हि खुमा जे देली से- कथी काल्हि देलिए सुनू ना फूलो के लाओ ना हाथ में हाथ दऽ दिया कथी बजली हे आ तोहर केना के मुंड नहीं चेंज करना ससुर जी बहुते के यार चेंज करे है ये बहुते रुपया खर्चा हमर देने बेटी के के बात बोला के रे बाबू ओए ससुर जी हम काना लगबे जोर जोर से ओ बा। शिवा शिवा रे हाँ बाबू देखी कौन सार एलो दूरा पर के है के है देखिए सार सुतल छै रे सुता चल के रे सार तू फेर करा लिया या नहीं कहल नहीं छे तोरे बाप जे बियाह करा देबे ताहि दुआरे तैयारी में कैलिए बियाह करबे करा देबै बोल कहिया कहबियो दारू पीला हमर 1500 के सौ रुपया लाबा दारू हाँ ए तोरा पहले ते हम कह देने रहियो कि हमरा बहिन के तरफ आँख उठा के तकले तो चक्कू से आँख निकाल लेबो कहने रहियो ना हो याद ना हो याद ना हो याद। भाग भाग तू आपसे चल अरे बे बियाह करै ले एलो दिमाग ठिकाना पर कथी भेल रे रात पी के कथी कह हाथ उठ बैठा दही बोलू मेहमान है ई सार मेहमान छला तोहर ए ई सार छलै गा पी के जे है ने तोरो जे है से नरभाषा जैसे साफे कर ताहि दुआरे कहै छै बाबू गोर लगै छियै दारू तारू पीने छोड़ दे।